जब से एलै बेरोजगारी यौ भैया, कहुना काटै छलहुँ हम समैया। हो जब से एलै बेरोजगारी यौ भैया, कहुना काटै छलहुँ हम समैया। आ कनिया संगे जाइ छी ससुरारी, आ ससुर के टाइम देबै खेती बाड़ी। बुझलियै कि नहीं? हाँ, किया नहीं? हाँ, आ ओतै आलू बेचाबै और प्याज बेचाबै, ओतै आलू बेचाबै और प्याज बेचाबै। कनिया के किन देबै नया साड़ी, आ तंग कऽ देलक हमरा बेरोजगारी। आ ससुर से मिले जाइ छी ससुरारी, आ तंग कऽ देलक हमरा बेरोजगारी। आउ आउ आउ, लऽ लिअ प्याज, लऽ लिअ आलू। हे आलू प्याज भेलै बड़ा महंगा, हे प्रभु जग में कोना के रहूंगा। हे आलू प्याज भेलै बड़ा महंगा, हे प्रभु कोना के जग में रहूंगा। माछ मुर्गा छै एकरा सस्ता, खाने वाला ही हंसता। हे माछ मुर्गा छै एकरा सस्ता, खाने वाला ही हंसता। लोग सब कहै है कि आलू प्याज एते महंगा लेब, ऐसे बढ़िया सस्ता दै है के नहि माछ मुर्गा दै है। ओ नहि किया खेब जाय आलू प्याज लेब? आँय बुझियौ कते महंगा भऽ गेलै आलू प्याज। एक समय रहै तैमे बुझियौ जे बोराक बोरा आलू बिक जाय, बोराक बोरा प्याज बिक जाय। आ एक समय अखुनका देख लियौ जे छिट्टो भरि जे है आलू नहि बिक पबै है, अतने 10 किलो प्याज ले से नहि बिक पबै है। किया बिकतै? कियाकि महंगा सामान है का। ते कविता नहीं ने गाओ, की गाओ करू? लोग सुनते त के कहता है हम? दुखे न गाबि कहि रहल छी, दुखे ना। आँय अब की कहै छी, बेरोजगारी हमरा एते तंग नहि कऽ देलक, खाय खाय पर आफत भऽ गेल हमरा तऽ। और अहाँ सब से तऽ हमहूँ पिसाइ छी, पिसाइ छी हमहूँ। तब ने दुनू गोटा मिल के विचारि के हवा जा रहल छी। नाइन टा के मनसा के तो कोई काम नहीं लगे है, कोई काम नहीं देला चाहे है के। उएह ने बात है, रेक पॉइंट पर कै दिन गेबो केलियै, लेकिन जखन ते सीमेंट के बोरी कपार पर उठबै छलियै कि सोझे भूस सिन पदा जाइ छलियै। ताहि के चलते हमरा नहीं है दम नहीं, हम तो ठुनका से ठोर फोड़ दू। बाबू की सब बात करे, बाबू हमरा की कहता है? चलू ना, अहाँके बाबू के तऽ हवे आलू प्याज के गद्दी या, ओते चलू हमरा बैठा देब। आ ओ नहीं तो अहाँके माय तऽ जिंदा नहीं या, मरल या। हाँ। आ बुढ़वा कखन खाइत हेतै पियैत हेतै के देखलक हन? सही ताहि बात। दुआरे अहाँ ओते रहब। हाँ। आ बुढ़वा के कऽ धऽ के देबै, अहूँ कऽ धऽ के खाय पियब, हमरो देब। अहाँ दुकान पर चला देबै, हमको अंगना घर के कऽ सही लेबै। बात, सही बात। सबटा बात। चलू, चलू। बाबू दुकान लिया पर। लिया लिया आलू लिया, बुढ़वा है ये। प्याज लिया, आबू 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 आबू। ओ बाबू, गोर लगै छियै। ओ दाय। हाँ बाबू। जी कखनी लागे, कखनी बाबू एले? गोर लगै छियै। जा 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 जा। हाय प्याज पर धर के रहू ना यौ। प्याज महंगा है, प्याज चपा देता है। हट करो, हट के रहू ना प्याज पर से। अरे ओ जी, बाबूजी कहाँ हम बाबू। प्याज पर चढ़ अनरेन छी अहाँ, केना जाली पकड़ने हैं? जे कहै के छनि कहि दौ। केहन छै बाबू? हौ जब मैं यहाँ तोहरे ना करबह तू आय आबिते आबिते तो ठुनका लगल ह, दबकारा लगल ह। ये तो दामाद है त गोर जे तरीका से न लगती काय आय कि प्याज पर सुइत रहते। एना में प्याज एकटा चपा जेतै त कते महत पता है? आय 10 रुपया के एकटा प्याज होय छै। तोरा पाहुन से महंगा प्याज ह? आय महंगा केना नहीं, केना नहीं महंगा है का? छोड़ू ये, छोड़ू, कथी ला झूठे के बुढ़बा के बतबै छै कुछो। आय देख त बाबूजी हम सब दुख छले एलियै हन हिनका ओतऽ, और तब उ केहन अखनी कोन अहाँ बात सब कहै बात छथिन। नहीं कहै छी का, अपना बेटी से बतिया रहली हन। बतियाब त अंगने न जैते आय। बाबू तो कहली जाइ छी अंगना, लेकिन तोरा देखलियो त नहि, ताहि दुआरे एलियै। की कहै छ बाबू हो, बड़ दुख वाला बात छै। दुख वाला? हाँ, अब हम दुनू प्राणी अतै रहब। अतऽ रहबी? हाँ, कियाकि तोहर पाहुन के कोई काज पर रखै नहीं है, कमाई खटाने है, बड़ हमरा खाय पिए के दुख होय, हर चीज के दुख होय, ताहि दुआरे सोचलियै या तू तऽ अकेले रहै छ, तोरा अतऽ दुकान पर मदद करतै आ घर द्वार हम सम्हारि लेबै, भनसा भात चूल्हा चौका सब कुछ सम्हारि लेबै हम, आ तोहर पाहुन दुकान सम्हारि लेता। के वो बात तऽ बात के बात भेलै, लेकिन लेमहरमा कमाई है किया नहीं है? अहाँके घुनाठी देने है? आँय? देखी घुनाठी देने यहाँ के जे कोई कमाई काम खटाइ पर नहि छियै रखबे का? नहीं करे है, हाय छोट देख क भगवान करे हमरा बीमारी 10 को धरा दे। हां के रे मर्दावा चाहे घर में बैसल रही कहे त या हमर बेटी अपना भर हमू अपना भर झोरा ल के टिफिन ल के जाय छै बाजार। हां लेकिन हमरा कोई मालिक काजे पर नहीं राखे ला तैयार छे। कोई छोट खुटी के हां आपको हाइट नहीं है ऐसे मसाला आप उठा सकते हैं। हां क्या दिन रेक पॉइंट पर गेल छले सीमेंट के बोरी उठबै। अगर तू हमरा के भगा देबो त जाके कतो ट्रेन में कट के दुनो प्राणी मर जेबो। हे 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 एन कादनी दाई मार नहीं नहीं त की करब सल्फा गोटी नहीं हो छै जे सूरा मारे गहूं में उ वाला गोटी खा ले। सही कहै छी। हां ठीक रहते दुनु गोरा। सही कहै छी। चलू हे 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 गदाई जब तोरा दई धरम नहीं करे के की करब हम सब। बुझ गे एकटा बात कहै छै के नमरमा के कहियै नै उ बात हम आय कना खटा कहियै नै। इएह कहथिन हमरा एक छीटा आलू कहथिन कपार पर ल जाय लए के 10 दे कहथिन चले ले लके। चलल हेतै हमरा के है गे है गे देबै ना हम। अच्छा ठीक है हमर बेटी जो कहै है कि बाबूजी नमनमा के एतै राख लिए ला त ठीक है। आइ से यहाँ जे आलू प्याज के दुकान पर रहू आ दुकान हमर चला दिया। बाबू हम घरे घर संभाल दिया। हां तू दाई घरे पर रहिया आ घर के खाना पीना सब जे है बना सोना दी है बुझले। हां किया कि तोर मैं त अब दुनिया में रहलौ नहीं त हम जे आलू प्याज के दुकान पर से घर जाय छी तब अपने से बनाबे पड़ै है। सही बात तै दुआरे तब हम सब रहब तोर आसान रहत बाबूजी। आ ओना तो बीमार जे रहते त हमरा एते दिक्कत होय जतै। हटो तो आप दुकान पर से बुझियो। अब हमर दुकान भेलै जे अपना जका दुकान है का। सही कहै है। अरे अपना जका दुकान हम चलेबै आराम से जा तू। अब एकटा सामान जे है आलू प्याज उधारी केकरो ने दिए के है नगद नारायण लेब नगद नारायण। अच्छा नगदा नगदी लेबै हम। आलूओ महंगा है आ प्याजो महंगा है। केना केना है कह दो कह दो। आलू अहाँ के जे है केना है आलू तो 25 रुपया है। 25-30 दोनों बेच लेते कोनो भाव में आ 40 रुपया प्याज है का। 40 रुपया यहाँ 25 दऽ देबै आ 30 दऽ देबै। अच्छा जेहन कस्टमर 40 रुपया से 1 रुपया कम नहीं करब। ठीक बाबू घर चलै छियै। ठीक बाबूजी ठीक है चलै छी हम दुनू आदमी है ना। जाओ तो मालो डाल के देखे के है इनका। जाओ बाबू एना कर हम चल जाइ छै घर नाश्ता सब बना लेबा आ तू जा माल जाल देखाबा। ठीक है ठीक छै ठीक है दाई ठीक छै जा जाइ छै कनी महींस के देखेला महींस भोकरैत होतै का। आ जा तू देखाबा। ठीक है जाओ जाओ अब हम बेच देबै हम सबटा आलू प्याज। हम जाके पूरा घर सम्हारि दै छी। जा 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 ठीक छै जा। ए आलू लिया आलू लिया आलू लिया ए प्याज लिया प्याज लिया प्याज लिया। अरे बड़ा सस्ता सुविस्ता में दऽ रहल छियै। अरे कहाँ बेसी महंगा छै 30 रुपये आलू छै 40 रुपये प्याज छै। आबू आबू लिया लिया आलू लिया प्याज लिया आलू लिया प्याज लिया। अरे खस्सी का मांस बनबै के हुआ मुर्गा बनबै के हुआ त प्याज लऽ जाओ बढ़िया जकाँ भोजन दऽ के बना सकै छी। अरे बड़ टेस्टी लागत खाइमे। आबू आबू आलू प्याज ले जाओ। दाई के दाई बाबू कते पैसा कोसरिया धरे छले तकिया तर में सबटा निकालि लेलियै हम। गे माँ गे माँ कते ही के चाउर दालि एना ओना फलाना चिलाना। लेकिन एगो बात हम सब खाइ छलियै कोटा वाला चाउर आ एतऽ मिहिका चाउर मिहिका चाउर है के पैसा से भऽ गेलै चाउर से भऽ गेलै दालि से भऽ गेलै। आ ओतऽ हमर घर वाला आलू प्याज है लेकिन ओते सामान हमरा दुनू के तऽ नहि होतै लऽ जायल। बुझ अपन ससुर के कहने छलियै आबै ला पीछे से आयल है बुढ़वा के नहीं आयल है फोन करिए त ये सबटा सामान लऽ जेतै ढोक। हेलो हेलो बाबूजी कहाँ छथिन? पछुआइत में छी। हमर घर के पछुआइत में? अच्छा आबू न अंगना में त। ठीक छै ठीक छै। कखनी एलखिन? ई एलियै हम त ओते इंतजार के रहल छी। बाप रे ओ की कहै छी कनि टाइम लागि गेलै आबो जल्दी अंदर। ठीक छै ठीक छै आबो सामान सब ओरिया लेलियै। ठीक छै ठीक छै। गेताइ गेताइ हमर ससुर आबि गेल है के अब दाएं दबर माथा पर सबटा सामान उठेबै आ फटाक से निकलि जेबै। दालि के डिब्बा कहाँ है तब ये ओहि तक ओरिया लै छी। इधर माय गे एमे आटा इधर दालि कहाँ गेलै कथी एक बुढ़बा कते टाइम लगल के अब भगवान कते कते के बर्तन लऽ जरबा। हां कनिया ए बाबूजी कते टाइम लगा देलखिन हम केहन छथिन केहन छथिन पैसा तक तऽ नहि हमर बाबू छलै तऽ पैसा रखले राखल छै पैसा और सामान नहि छै और सामान यहाँ चावल के डब्बा छै, हम चावल के डब्बे उठा लै छी। किया कि बाबू तो है नहीं आहे हिनकर बेटा छै आलू प्याज लग में आलू प्याज पूरा पास कर देबै। चलो पार्सल क देबी। चलो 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 जा बुझा बुझा समझी बाबू कहां से आबि के लगे में आ गए। ई दाल के डिब्बा कत से उठा के जाय छलै का आय बुझो दाल। हां बाबू बुझा आय जे उ चार वाला डिब्बा कत लाय छलै इधर आय आई ई ससुर के नाम बजा लली का ई त कहबो नै केलखुन जमा रहल छी का उ हमरा पीछे हमरा के खोजते खोजते आबि गेलै या। त दाल के डिब्बा किया लाय छलै इधर आय? दाल के डिब्बा हम सब चोरी नै करै छलियै गे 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 अखन तक तोरा सब के जे लक्षण करम नै गेलौ हां। कथि के लक्षण करम? हां लक्षण करम नै गेलौ हन का कथि के लक्षण करम? घर वाला चोर चोर हेबे करे आ तै के साथे तोर ससुर चोर चोर हो का के बेर ओत कांड केने है हम सब जाने नै छियौ जाने नै छियौ गे। कथि कांड बाबू? त इल्जाम लगा रहल छी तो हमरा ससुर पर। हम कहलिए समझ गेल होतै ई सब आय ई सब काज नै कहैत होतै लेकिन अभी तक तोरा सबके ई चाल चलन नै छूटलौ हन। बुझता आई के साथ साथ तू चोरनिया भ गेला तू चोरनिया भ गेला। हम कहां चोरनिया छियै? बुझा बुझा आय दुखरा धनिया सुने ला तै दुआरे हम तो राख लेलियौ का जे नै हो तोहर में जिंदा त खाना पीना कहीं बना देबे आ तै दुआरे रखलियौ आ से देखत तू। बाबू अगर एहन बात कहै छौ त छोड़ दै छी हम चल जाइ छियौ। जा चल जाइ छौ खराब बात कहै छौ खराब बात कहै छौ हैं बुझता एहन चाल चलन त तोरा के रखतौ का तोरा मुंह मुंह ठोर पर न मनमा के रखलिया तोरा रखलियौ का। अरे तोरी में न मन मारे दुकान पर है कहीं दुकान के नहीं जे सफा चट क दै का सफा चट क दै का देखा पड़े जाके देखा पड़े निकल निकल अंदर से बाबू। नहीं नहीं तोरा तिल घर अंगना में टीके देबो हम बाबू। उधया सुधया तोरा तीनों पाए तीनों आदमी के बेला देबो। चल निकल केहन बात कर केहन बात करै छी निकलू कथी दी कथी हैं अहाँ त बूढ़ भऽ गेली लेकिन अहाँ के संस्कार नहीं है कनको संस्कार नहीं है जहाँ तक अहाँ जाए पुतहु के या बेटा के समझैतियै बुझैतियै बुझौता आगे त चोरी चमारी करते छियै करते छी चोरी चमारी। चल निकलू निकल हे निकल निकल हम बाबू केहन बात कर कहियो घुर के नहीं आबे नहीं आबे कहियो घुर के भाग जो नहीं आबे। हां ऐसा पहले कते बेर जाय चोरी तोरे घर वाला केलकौ हां आ से सब बात हमरा पता है। अरे तोरी बहिनी ओमहर हमर कनिया घर के पूरा सुधा करैत हेतै आ एमहर हम दुकाने के सुधा कऽ देलियै सार के एक हे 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 अरे बाप रे बाप देखियो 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 के माय के हमर मन से पकड़ा गेलै चोरी क के जाय छलै से आब की होतै? कैसे छलियै जे दुकानो कहीं बुरा दे कैसे छलियै हां बाबू जा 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 बाबूजी पहिले उतारू छिटा घर पर जाय छलियै हम त घरे पर लऽ के जाय छलियै। हां ना कहलियै दुकान बंद कऽ देलियै यार। बहाना मारै छी अहाँ यो बहाना मारै छी हम घर लऽ के जाय छलियै के घर हैं अखन तक अहाँ जाय चोरी चोरी करते छियै हैं कहाँ करै छियै पूछियौ अपना बेटी से। ओ त हम अपना बेटी के मुंह कान देख के अहाँ के त राखि लेली लेकिन अहाँ के बारे में सबटा बात हम जानै छी अरे जे गांव में कत कत अहाँ चोरी केलियै कहाँ से टपक गेलै बीच में से नहीं पर पंचायती बैठलै आय एखन ढाटी सिखलियै नहीं अहाँ बाबूजी। हाय कथी हां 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 कथी हां हटिया पर ल जाइ छलियै बेचै ला। हम नहि अहाँ के अच्छा तरह से हम जानै छी जे केहन आदमी छी का। निकलू एतऽ निकलू बाबूजी लाबत नाम पेठिया पर से बेच के आबै। हमरा नहीं जरूरी है हमरा अपने काबू है हमरा जे करे के होतै अपने कऽ ले हम लेकिन दोसर के मथी नहीं करब। बाबू दऽ देना 4 किलो। आइ छौरी लवला बाजबी ही आय खुरिया देबो छी मुंह में हम खुरिया देबो कहलियन बाबूजी जेहने घर वाला तेहने घर वाली। बाबूजी कथी कहलियन आब त जेबा के जेबे करबै त किछ प्याज आ किछ आलू दऽ देथिन। बड़ चतरी हनका हैं किछ नै सुने वाला छी अहाँ निकलू एतऽ से निकलू बाबू। बाबू हो सुना बाबूजी 4 किलो दऽ देना बाबूजी बाप तेहने बेटा आ वएह रंग में हमर बेटियो रंग गेल। केहन बात करते बाबू आइ से तो सब ने भने बौका जा सरबा चरनिया खानदान सब कहीं के जा आज दिन से त नहीं हमरा घर द्वार पर बुझियौ त आइ। अरे चोरी पहले से कहै छलै हमर नेमहनमा आ ओकर बापो कहै छलै चोरी के धंधा आइ लेकिन कहलियै ओ सब बात खत्म भऽ गेल होतै आ ताहि दुआरे अपन बेटी के दामाद के अपना एतऽ राखि लेलियै का आइ जे हमर काम काज में हाथ बढ़ा देत। आ से देखियौ त बेटी हमर घर लूटे पर लागि गेल आ दामाद हमर दोकान। ई तऽ सबटा पूँजी हमर चौपट कऽ दितका। कहियो तऽ दर्शक बंधु एहन करे के चाही हमरा दामाद के आँय। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर दामाद केलक तेहन गलती हम सब नहि करब। कतहु कर कुट मारे जाइ छी तऽ इज्जत बचा के जाउ, बेज्जत नहि भऽ जायब ओतऽ पर।